देखियौ फ्रेंड, आइ हम अहाँ सबके एकटा चीज देखा रहल छी। हमरा एगोटा कमेंट केने छलखिन जे अहाँके पास किछु काज धंधा नहि यऽ जे भरि दिन वीडियोए बनबैत रहै छियै, तऽ ओहि दुआरे ई वीडियो हम बना रहलहुँ हन जे देखियौ हम सिलाई मशीन सेहो रखने छियै आओर ई अपन ब्लाउज वगैरह सेहो अपनेसँ सियै छियै। आओर ई हम अपना बेटी लए ड्रेस बना रहलियै हन, बुझलियै। कपड़ा हमरा दऽ गेलै हन जे मम्मी एकर एकटा ड्रेस बना दे। आओर ई देखा रहल छी जे पुतोहु लए हम एकटा ब्लाउज सिलियै हन। देखियौ, बड़ बहुत सुन्दर एकटा ब्लाउज सिलियै हन एखने। आब एहिमे बटन लगबैके बाँकी छै। आओर ई हम अपना बेटी लए ड्रेस सी रहल छियै, बुझलियै। तऽ एहि दुआरे देखा रहल छी जे देखियौ अपन मिथिलाके जे बेटी होइ छै ने, सर्वगुणी होइ छै। आओर हमर अपने कहै छथिन जे अहाँ ओतऽ ओना मजाकमे कहै छथिन जे अहाँके ने हवाई जहाज भेट जायत तऽ ओ चला लेबै। तऽ एहि दुआरे कहि रहलहुँ हन जे वीडियो तऽ हमर देखिए रहल छी अहाँ सब, किया तऽ भरि दिनमे जे छै से 7-8 गो वीडियो हम जरूर बना कऽ राखै छियै। आओर ई घरमे तऽ हमर पुतोहु आयल छथिन तऽ एखन काज सब जे छै से पुतोहु सम्हारि लै छथिन आओर ई बेसी हमरा नहि करऽ दै छथिन। तऽ हम जे छै से बस अपन घरके सिलाइ जे छै से कऽ लै छियै, घरक कपड़ा खाली सियै छियै बस, बाहरके तऽ नहिए ओते करै छियै, सिर्फ घरके अपन बच्चा सबके जे कपड़ा रहै छै वएह टा सियै छियै, कोनो बिजनेसके हिसाबसँ नहि सियै छियै। हँ, केओ हित प्रेम छथिन अगर कहै छथिन बहुत जिद कऽ कऽ जे अहाँके ब्लाउज बढ़िआँ रहै छै या किछु अर्जेंटमे किछु अछि तऽ हम सी दै छियनि, लेकिन ओहिना सी दै छियनि। तऽ हमरा कहैके मतलब इएह अछि जे देखियौ कते मेहनत करै छियै हम। आओर ई वीडियो वगैरह तऽ बनाइए रहल छी, लेकिन इहो सब बनाबै छियै। ठीक छै, राखै छी। जय मिथिला, जय मैथिली, बाय।